पीनाइ सब चीज सुविधा छै, जे गाममे तऽ नहि छै। नहि, ओ सब कहाँ भेल? हम गाममे आबि कऽ रहबै तऽ हम सोचबै ने जे हमर उमर 60 भेल, काल्हि 70 हैत, हमरा बीमार हैत तऽ लऽ जायत, तऽ हार्ट अटैक भऽ गेल तऽ कतऽ इलाज हेतै? नहि तऽ जामे हॉस्पिटल रस्तेमे फाँक पड़ि जायत। एतऽ कोनो सुविधा नहि छै। ओहि तमाम लड़ाइके वास्ते हमसब छियै। आओर जँ नहि सरकार मानलकै, हमसब लास्ट ज्ञापन देबनि पदयात्राके बाद राष्ट्रपति जीके, तऽ हमसब आर्थिक नाकेबन्दी करबै। आर्थिक नाकेबन्दीके मतलब भेलै टैक्स नहि देबै, घेराबन्दी करबै। जतेक हाईवे छै मिथिला से होइत, जतेक हाईवे जतेक राज्य जा रहलै हँ, ओहि हाईवेके घेराबन्दी करबै, रोकि देबै। ओहिसँ 10-20 टा राज्य प्रभावित हेतै, देश प्रभावित हेतै, तऽ सरकार सुनत। किएकि बच्चा नहि कनै छै तऽ माय दूध नहि पियाब छै, ओकरा पता नहि चलै छै भूखल छै। आइ की कष्टमे हम छी, अहाँ छी, ओकरा की पता छै सरकारके? ओ तऽ राज गद्दी पर बैसल छै आओर ओ खाली अपना गद्दी बचबैके चिन्तामे 5 साल लागल रहै छै। ओतबे काज करै छै जाहिसँ कि अगिला बेर सेहो ओकरा सीट होइ, ओकरा चिन्ता नहि छै। आ जँ मिथिला राज्य बनतै, एतऽ मुख्यमंत्री मिथिलाके हेतै, मंत्री मिथिलाके हेतै, एम एल ए मिथिलाके हेतै। तऽ जँ ओ मिथिलाके हेतै, एखन अहाँके मानि लिअ जल संसाधन मंत्री कनी काल मानि लिअ जे भऽ जाय पटनाके, तऽ ओकरा की पता छै एतऽ पानिमे की छै? आ जँ एतुक्का मंत्री रहथिन, बिजली मंत्री एतुक्का, तऽ देखथिन ने एहि गाममे की दिक्कत छै। हुनका पकड़बै, यौ कहियौ, अपना भाषा मैथिलीमे अहाँ कहबनि हुनका, अहाँ मैथिलीमे कहबनि, बुझबो नहि करथिन ओ। अरे क्या बोल रहा है? हँ, ओकरा तऽ ई बात नहि बुझलियै। अपन मायके भाषामे जे ककरो कोनो बात पढ़ाइ, देखियौ, आइ 20 साल भऽ गेलै संवैधानिक भाषाके मैथिलीके। प्राथमिक शिक्षामे मैथिली नहि छै। हमसब बच्चा रही तऽ मैथिलीमे पढ़ी, मैट्रिक सबमे मैथिलीमे परीक्षा रहै, सब किछु रहै, कॉलेजमे मैथिली रहै। ओजुका समयमे मैथिली छैहे नहि। जे प्रोफेसर एतऽ अहाँके बंगाली टीचरके बहाली भऽ जायत बिहारमे, असमिया टीचरके बहाली भऽ जायत बिहारमे, मैथिल टीचरके बहाली नहि होइ छै। आ जेहो होइ छै बहाली, ओहिमे लोक नहि पूरै छै जे ओकर हेतै। ई बहुत रास समस्या छै। एखन बीपीएससी से हटा देलकै मैथिलीके। एतुका अपना एखुनका बच्चा मैथिली रहै बीपीएससी मे, आइ यूपीएससी मे हर साल 10-20 टा आदमी I S, D M, S P बनै छै। मैथिली पढ़ि कऽ, मैथिलीमे ओकरा विषय छै तऽ डी एम, एस पी बनै छै अपना एखुनका बात आदमी। तहिना बीपीएससी मे रहै तऽ एतुका D S P, B D O, दरोगा बनै ने परीक्षा लऽ कऽ। आइ अहाँ हटा देलियै बीपीएससी से।